या ले गार्जियन एकरा से बतिया बकरी एकरे है के। ए हे बकरी हम भेलै, बकरी के भेलै नहीं एकर? बेचबै। ई के भेलै बुआ एकर? के फगुनिया फगुनिया चाचा? के? हमर परिवार भेलै। ए कान में कहना। चाचा के परिवार है। तऽ दाम बोल ई करते कि ई करते बकरा बकरी के? गार्जियन इएह है। गार्जन उहे है, गार्जन उहे है गार्जन। तऽ एकर कनिये दाम मोल करते बकरा बकरी के? हाँ। हे हम बकरी पठरू नहीं बेचबै बौआ यौ। है बेचलू ना। नहीं, ए। हमर बकरिए पठरू से अथी होय ए। है। बेचलू ना, दोसर कोई देखी 20,000 दा- दे तो हम 10,000 चुप, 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 देब। बुआ रे। बेचलू ना। चुप चुप, देखी दास्ता देखी। कथी देखी। कहै बुआ हमरा नहि देखी बकरी के दास्ता। हे ते ऊपर हम नहीं बेचबै बकरी। कुर्सी से तो जे फगुनिया के परिवार ये। हाँ। तऽ कथी कहै हे, तू? ए, परिवार महाराज, बकरी चुप रह। पठरू नहीं बेचबै से नहीं बुझाय है। हे बौआ, हे हम बकरी पठरू नहीं बेचबै, अहाँ बाबू के लऽ के जाओ दोसरा गांव में बुला। हे दोसर कोई 20,000 देत ना तो हम 10,000 दै छी। देखियौ 10,000। नहीं तऽ हम बेचबे नहीं करबै। हे बेचलू। ऐ चाचा कहै छलै बेचब बेचब। ई करीबा बेच ले छियै गो। हे इहो सब बेच ना। सुन। कथी कहैया? कथी ई पाइ कहै कहै नहीं बेचब, है? ओकर परिवार कहै नहीं बेचब। हम आते- कहली बेच ल ए दोसर कोई महाराज, 20,000 तो देत हम छै बना तू सब हां बतिया देना। बतिया दे हमरा से। गार्जियन से बतिया देना। कहलिए की बुझै छियै? हाँ। ई करीबा बड़का नहीं बकरी है। हाँ, हाँ। एकरा बेच ले छी। हाँ। पाइयो भयतै। हाँ। आ कहै छली बोलू खेत उखड़ल तऽ के बेच खेत कीन ले। तऽ कते पाइ दे हन से? बैठ ना तू, ए बैठ ना, बैठ पर आराम से। कुर्सी तऽ तोड़ देलकै खसी, देखिए बचा के बैठिए। बुआ बहुते बकरी ही रह फगुनिया के। हाँ क्या गो बकरी है देखाबऽ न तऽ उ तऽ उ देखबे के लिए करी के बाद। करीबा बकरी एकटा मात्र बेचबै अब एकेटा। अब्बा हो, अब्बा। ई अब्बा, कोर अब्बा। से चलो है बाबा अब्बा। करते। ओकर ओ, बेटा हमरो बुझाय दिया पागल पाय, है, उ हमरो दिया पागल है। पाय। चुप, अखनी बिकायल ना वो काला बोलू अब्बा, पाइ यार है। क्या है बाप, यार क्या है? बकरी चाहे घास करी से के नौकर ही है। क्या है बाप, ये क्या है? ओकर बेटा है, ओकर बेटा कैला पागल है। कहै छी बकरी हमरा एकर बेचबै बेटा तऽ कहाँ बा होइ छै बुझि ले तऽ हल्ला करतै रे तू बनाइ तऽ उ सब बनाइ तऽ भेंट घाट अब्बा, करतै। अभी क्या है यार, क्या है? भेंट मामा घाट गांव के है। तोरा मामा गाम के छियो मामा। अब्बा ना के दे ताल पूरी खेलने छियो। आँय? ताल पूरी खेले एकरा दे रे। चुप ना, खेलने हम छी तऽ बिसरि चुप गेल ना। छियो। कथी कते कहै? बाजल छै? एकरा भगेबै एसँ। जो ना घर रे अभी छिया। अब्बा पाय दाना है। तोरा ठेक ली तू खाली सब। पाइ, खाली पाइ। अब्बा खाली दाना बजल पाय जो है। ना घर जो घर दाना पाय है। जो करिया जो करिया अकेले जो। जो करिया बोले घर दीदा, अकेले कन्या है। अकेले जो। बोले दिया। हम नौकर ही बुआ। बोले दिया। हां कन्या अकेले, कन्या अकेले जो ना। अरे तो दे रे बा। जो नहीं ना। नौकर। अरे नौकर ही घास तास खियाबे ओ महाराज ने तऽ उ हमर बेटा है। क्या कहे बोलू ना छोड़ू बच्चा बेटा कहे उठा बोलू। के खांसी कते दाम हाथ देबै भुतला खांसी के? देखी ई करीबा खसी के दाम कहियो अपने से गार्जियन कहू। से। ले बुआ बीस सुन। हजार। है 20, बाप रे 20,000। अहाँ कम में हम 10,000 दै छियै। 20,000 से बेसी 10,000, 10,000 लऽ लू। 20,000 भेलै 20 टा नमरी। हाँ। आ 10,000 भेलै 100 नमरी। हाँ। 100 नंबरे। 100 नमरी में 2 कट्ठा खेत भेल है। हे एक पर 2 गो जीरो, 10,000 में एक पर 2 गो जीरो। देखियौ कते 20,000 में 2 पर एकेटा जीरो, 2 पर एकेटा जीरो तऽ कमे है ने। एहिमे 3 टा, एहिमे 2। ठीक है कहिए। ठीक है कहे। हाँ। हाँ। तऽ की करबै, केहन राय विचार? बेच दै छी। आ बेच के जमीन केकरा नाम में लिखेबै? जमीन लिखेबै तोरा नाम से, गार्जियन के नाम से होतै, केकरा नाम से होतै? कथी हौ कहैया? छावड़ा हौ, के कथी कनिया मौगी फुसुर के नहि फुसुर जानै करै छ? छी। अनर पे ने बात कर ना। सुनू ना, कथी कहै छै, कोई कनिया मौगी नहीं है छावड़ा सेकरा नहीं जाने देबै। ठीक है। हाँ, आ पूछता है कि करिकवा बकरी कथी भगल का तऽ कथी कहबै, राति में नढ़िए उठा के लगल। उल्टे फंसा देबै। देखी ना काल्हि खुना भेज छी बकरी चराबऽ। ओ बाबू। हाँ। आ बाबू, बकरी चराबै बिना ई बकरी 20,000 चराबै कहै छलै ग, हम हाँ। कथी करीबा केलियै ग? कहलियै 20,000 करीबा कम में बकरी- होय, हम 10,000 दै छी। 10,000 चूना लगा देलियै ओकरा सबके, बुझलह? 10,000 लगा लेलियै। ए एकर नाम कथी है? एकर नाम अपने के भेलै हमर बाबू। नाम कोन नाम? स्मार्ट नाम एकरे है। हाँ, एक तोरा नहीं पता छला? हाँ, हमर स्मार्ट बाबू है। नाम तऽ सुनने छलियै। स्मार्टफोन नहीं बुझिए, स्मार्टफोन, स्मार्ट बाबू। नाम सुनने छलियै कि स्मार्ट, लेकिन देखऽ में तऽ मुँह लगे है के थुथुन देखै छी बानर सन के आ ये कोई अहाँ काम के बात करू ना, छोड़ू ना। कथी बोली बोला? बजर खसो। ई कहे कथी? एगो चीज तोरा स्मार्ट एगो तोर चीज बाबू बे, हाँ, से बे, बहुते बढ़िया बे, लागे हो देखऽ में। बजा देबे। बज बज। एगो चीज अहाँ में बड़का गलती हम देखै छी। कथी है? एक तऽ बेटा के सामने ने मुड़ी में हुटकाइए दै छी। हाँ। आ कोई अबै है कतौ से तबो मुड़ी में हुटकाबै छी। चुप हो जा खसुआ। हो हो, कना मारे हो? ए, चाची कना मारे हो के ए दैया? गार्जियन मारे नहीं गार्जियन। चाची से मार खाय छ। आ, सुन ना, एका दुनू भाई गोरा नहीं मिले। चाची से मार खाय देखी। ए चुप त अहाँ आयल छी बकरी पटरू किना कि हमनी के घर में फसला करल ओ छियै। बापू हो कना मारे। हम्म। आ, हमरा बकरी दू, हम रुपया दे। पाइ दू। वो बकरी सब बेच लू ना। नहीं, नहीं उ सब नहीं बेचबै, ओइ बकरी बेच लेबै से हमरा घर में लड़ाई उठबे के है। दौ एगो पाइल पाइल हम दै छी। ताले पाइ राखि लै छियै, माय। तीन, चार, ना, अहाँ पाइ नहि राखबै, हम अपने आठ, राखब। दस। ना, ना। आ, सुन ना, पाइ दे, एकरा घर में कोई होते फेन गार्जियन उर्जन तब। चल। ये गार्जियन इएह सब साँझ में पास चुरा के तऽ फेर बकरियो पठौली छोड़ा खेलू दीजिए, केना करैत रहे। और ए, बकरी दऽ हमरा, एक बकरी कोठा दऽ। जे रुपया कमी होतै ओमे ना, ना, ना। तऽ यहाँ के है थुथुना मस्का नहीं देलियै तऽ कहबै। ला बकरी दी, और बकरी दी। बकरी दऽ ना। चल फगुनिया ना पकड़ के लाओ, हम अपने जाओ फगुनिया पकड़ ई के बड़ी लाओ, फसादी चल आदमी पकड़ के लाओ। ई झगड़ा करतो बाद में। नहीं नहीं, वा बकरी दे, बकरी दे, देखना ना बकरियो नहीं पकड़ दे। तो जल्दी कहीं पकड़ते हाथ में पाइप पहले दे। यो इहो बेच लू ना, पहले बेच पहले लू ना। ना, पहले जौरी नहीं पकड़ बेचबै। पाई दिए। देबे करते अपने आदमी सब चिन्हारे के गाँवे घर के या यहाँ बकरी देख तो कते बढ़िया है। यहाँ बकरी ले। है ई बकरी हम तो बड़का वही बकरी के बात केने छी। नहीं, ई नहीं, तो नहीं। मेटा है। नहीं नहीं, एहि के हम बात केने छलियौ। है है ए बौआ ये ई 6 बरस के बकरी भगल का। 6.5 बरस के बकरी 6 है। बरस के तो बनठा है, हम नहीं लाबे हन बकरी हो, हमरा पैसा द। ए मुंह कान दे कते निमन है। नहीं नहीं नहीं, यही उ बकरी के दऽ बात हमरा। कैले छलियै हम, करी को बकरी के कथी बात कहै कैले ईसा? छलियै? नहीं कह तू चुप बने तू, वही बकरी के हम बात केने छलियै। ना हम एहि बकरी के बात कैले छलियै, एकर बात नहीं चले, हमर बात चले घर में। हम हमर नहीं लाबे हन चले हा। बकरी अच बेटा 10,000 में आ नहीं, नहीं। 6 साल के, बाप रे बाप। ये लिए पर तू आप। हम नहीं लेबै ई। बात ना तऽ भऽ गेल। लेबै तऽ लुआ, नहि तऽ जाउ अपना घर। पैसा दू ना तो। पाइयो पाइ पूरी नहीं गेल। है, पाइ ए, पूर कर ओना थोड़े होते ए ग। एना थोड़े होतै कहाँ। पाइयो पूरी गेल जो। चाचा पाइ के पूर मारि दे, चाचा के मारि दे से बुझै छियै। दू तऽ जइबै हमर- उठ के। है, हट। जइबै कि नहीं उठ के? नहीं जा, पैसा दू हमरा या खसी कथी के दू। पाइ दू? कथी के नहीं देबै? देलियै पाइ यहाँ? हटो। हमरे देलियै पाइ। कथी के तू सब हल्ला करै वाह, छै? ओकरा देली, चाचा के देली। ओकरो नहीं देलियै, ए, अहाँके पाइ देलकै ए बैठू ना, ये कते बोल तखन छी। वही खसी ए। के पाइ देलियै, ई खसी ए देली ग। लिए के हौ। हाँ उ लेबै। ना ई लेबै त ले बात है जे हम कैलु। कए किलो वाला खसी के बात उठल भेल? हाँ बड़का बड़का 10 किलो के। अखनी कथी कहैया? 4 किलो वाला बकरी दे ग, छोटका पाठी। आ पैसा दऽ देलियै? ल लेलकै ग। नहीं तऽ बड़का खसी पकड़। ई फगुनिया चाचा के कहलियै बढ़िया नहीं नहीं नहीं, ये ना आदमी। ये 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 बकरी, ये बकरी। तो अहीं से तो व्यापारी नहीं कराबी हौ, अगर तू बच्चा से सिखबे कर। तो तू अपने के लाइन बोले छ, कान में का अथी स्पीकर में काथी टूट गेल ह। तो तू केकरा सुन ना, तू केकरा बात कैलियै, बड़का के ए? छोटका के? बड़का बकरी के। देख के जल्दी हटा द्वार पर से, नहीं तब मौगी बुझता है तब हल्ला गुल्ला करे लगता है। हम हल्ला कर देबो, नहीं देबो ना तो हल्ला कर देबो। ए महाराज, नाम लिए तो के बोलिए। लिए के लेबे। ए हम बड़का ले आ। ए बकरी पकड़ निकल। बड़का ले है कहाँ? ले बकरी। कहाँ हल्ला हम करबै तऽ बकरी कोनो हमर बकरी पकड़। यहाँ का होगा? नहीं हम ई नहीं लेबो, हम बड़का लेबो। पकड़ खसी बकरी। ले जा, हम दुनू प्राणी में गाड़ी कथी का बेच देबै। झगड़ा होइया है? बकरी के छुली आ बकरी जब मरते छोड़ तो चल चल बकरी बकरी के कुछल देखा देखाय छै। कथी ले जा। बकरी केना मरत? हमर पैसा ले ले। ला, अगर पैसा जो, जरत जो, तो आ बकरी अंदर जो। नहीं पैसा लाबो ना, निकल। पैसा ले लो, पैसा निकल। जरत तब बुझियो। निकलो हमरा घर से। जाओ हम तऽ गांव समाज के लके आब से गांव हाँ, जा। समाज के। गाँव बकरी समाज के लके आउ, जा। बकरी के कुछ भेले एकरे फसेबी। बकरी हाँ। सबके कुछ भेले, सब बकरी के देखल के, सब बकरी के कुछ भेले, सब बकरी के देखी ना। आब तऽ पाइ चलि एलै। हाँ। आब एहि पाइ के तऽ खेतो किनबे करबै। 10,000 ने बेचली है बकरी, 2 कट्ठा खेत तऽ किनाइले है। आ कनी मनी पाइ उबरतै हाँ। तऽ हमरा तरबूज खाइके सेहनता लागल है। हाँ। अपना सब पाइ उबरतै ने तऽ दुनू प्राणी चल जनकपुर, ओहिए 2 महीना रहब, घूमब फिरब, रंग बिरंग के तरबूज। ये कोर कुटा नितन जनकपुर जइबे 2 महीना रहबे तऽ 2 महीना के भाड़ा तऽ 4000 रुपया ल लेता। भाड़ा कथी कौन फ्रीए में रहे देता। तो अपना पास तरीका है ना। ना पाइ दऽ देत ना हमरा। ना ना, कनिया के बोला के, कनिया के बोला छोरा देखबे के छोरा पाइ दऽ देबे ना, एकर दोस्त यार सब छीन लेते छोरा सीधा लोग। सुनू ना, अहाँ हमरा पाइ दू, हम ही कनिया के दऽ ना देब। ना, कनिया के बोला होशियार है कनिया, हम ये दऽ दै छी 2000 रुपया दऽ दै छियै, अभी 6 महीना खाइत रहती। बिघट वाली है, बिघट वाली कनिया छह। घरे में से हल्ला कर, कनि जो ना ये हल्ला कर ना। बिघट वाली कनिया छह। हाँ my. कथी करै छै मरावा हा? आबै छी, आबै छी। अभी है। हां आबे हा। बैठ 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 बैठ। कथी कहलियै my? हल्ला पारै छलियै? बैठ कनिया बैठ। कहलियै की हाँ। हम सब जाइ छी जनकपुर। हाँ my केला गुनगुनाय है? एकर मौसी बीमार है, हॉस्पिटल में भर्ती, आ मरते कि जीते। तऽ कहलकै आबला भेंट घाट कर। ओ वाह, हमर सास के मौसी। हाँ। हमर मौसी, हमहूँ जेबै देखऽ, हमहूँ भेंट करबै। हम दुनू गाय छी घर छोड़ के बकरी पठुए के खिएतै? मारि जाओ आ ढाई जाओ, हम मौसी के पहिले देखबै। केहन झूठ बजनाइ बजि देलियै, बड़का टेंशन भऽ गेलै। आब तऽ कनियो पछा पड़ि गेलै। बोलू, हमहूँ जायब, हमहूँ जायब। ओ बाबू, हमहूँ जेबै मौसी के देखऽ, हमहूँ जेबै। हम दुनू कनिया, गोरा तू यही जे रह ना, हम सब तुरंते चलब भेंट समझाबी घाट। नहीं, हमहूँ भेंट करऽ जेबै। अहाँ सब जेबै तऽ हमहूँ जेबै। सुनह ना, ओ देखे नहीं छ केहन करत रहे है बौआ से। ओ, चलो ने जल्दी देखा, मौसी मरि जेतै तब देखबा। कनिया, तू कतऽ जेबह बोलू? हमहूँ जेबै देखा। तू रह ना घरे। ओ बाप, ओ यार, कोन यौ केला कोन यौ बाप, ओ कथी भेल यौ? तोहर माय के जे मौसी छलौ ने। हमर मौसी? तोहर माय के मौसी। हमरा माय के मौसी? से मरि गेलै। मर गेला? हाँ। ओ बाप, ओ बाप, ओ ओ बाप, ओ बाप, केना मर गेल गे दया, गे दया! ओ हमहूँ जायब देखब। चला ना, चला ना। हमहूँ जेबै। जा दिली तो और हमरा तोड़ तोड़ के खाइ चली हम तो। हमहूँ जायब। ओ बाप, हम ना चला ना बाप। झूठ बजनाइ ओ बाप, अपना गोर में बाबा। कुल्हड़ मरनाइ, झूठ बजनाइ आ पैर में कुल्हड़ मरनाइ बराबरे है के। हाँ, हमहूँ जेबै। तते ई सब काज किछ कहल जाय ला। हमहूँ ओ जेबै। बाप, हमहूँ जायब। हम सब जाइ हमहूँ छी। जेबै देखऽ मौसी ओ के। बाप, हमहूँ ए, जायब। चुप ना। हमहूँ जायब। ए, चुप ना, नहीं मरलै है। जायब। नहीं मरलै, नहीं मरलै है। हमहूँ जायब। मरलै है नहीं, बुझलिए? माय गय my, हमहूँ जेबै, हमहूँ जेबै। ए, पहिले बात सुनियो ने कथी कहिया। नहीं मरलै है, मरऽ वाला है जाइ छी भेंट घाट कर, मर जेतै नहीं। हमरा सोजन तरकारी बड़ खिबै छलै बाबा, आलू के सोइ सोइ के खिबै छलै, आब के खिएता? ओहि दिन आर ओ ने बाबा, रे, जो जो हमहूँ जेबै, जो हमहूँ नहीं, समझाबी ना जेबै। गई, समझाबी ना। गे my, हमहूँ जेबै गे, जो हमहूँ जा। रे बकरी के के रखते? बा, हमहूँ जायब, जो हमहूँ जेबै, हमहूँ बकरी के जेबै। के दे बकरी? एक कर फुटा ए, हमर मौसी है, हमर मौसी मकई आर कीन दै छलै, जो हमहूँ जेबै। हमहूँ जेबै, हमहूँ जेबै। समझाबी ना, समझाबी ना, हमहूँ समझाबी ना। जेबै गाम पर, जो हम कैला हमहूँ जेबै गाम पर। ओ बा, अरे नहीं मरलै है। हमहूँ जायब गाम सुन, पर। रे, हमहूँ नहीं जायब। नहीं मरलै है। हमहूँ जायब गाम पर। नहीं मरलै है। मरि जेबै तब। हमहूँ जेबै गाम अभी तलिक हमरा मुँह देखाके रुपैआ नहि देला ओहि दिन, मुँह कथी कह सुन ना, कथी कथी कहले? ओहि दिन हमरा मुँह देख के चलि गेला, मुँह देखाय रुपैयो नहि देला हमरा। पाइ लेबऽ के हम चालू ये तऽ मरऽ। टिकट वाली मांग ले पैसा, चलू ना, हमहूँ चलू, जेबै चलू, गाम पर। चलू। ये चलू ना। मरऽ पे लागल है, मुँह देखाइए पर लागल है। ओ बाबा, कथी? हमहूँ जेबै गाम पर, हमहूँ जेबै। तो जो तैयार भगा के जो। बाबा, तो मेला में आन चलो, फटला बा जींस से पहनबा। एहने फाटल देखी, एहने फाटल लिए जो। ये फटला पहन पहन हाँ के जो, जेबा। हाँ जो। हमहूँ जेबै। उ पलेट लगे काटल एन्ना बोला से पहनबे। हाँ जो ना कैला जो तू आइन दिलो से पहनबे एन्ना जो बोला। आगे जो उहे पहने जो। अच्छा, अच्छे पहनबे। कथी है? कोट आइन दिलो से पहनबे। पहन ले, जो, जो, जो। कैला जो जा करे तो जा। My गय my, हम कोट पहनबा, ये एन्ना वाला पहनबे, एन्ना वाला। जो ना जो, जो, बता पहन के कर आ, दे जो धो त- दे। तैयार जो, जो, जो। बाल नहा ले के पोखरी में ताले जो नहा ले। जा जो हमहूँ जा जाय कनिया। छियै। हमहूँ जाइ छियै। गाम पर जेबै हम। हमहूँ जाइ जेबै, छियै। हमहूँ जेबै। ये ताले दुनू गेलै ये नहा सोना कपड़ा पहिनते। एकटा काम तू कर, जनकपुर के नाम कह दिली ने, चल जयनगर। बजर खसुआ हमर मौसी के जेते मार देलकै कर फुटानी दबा। सब धिया पुता से झूठ बज दे है कि बोलू मौसी मर है जाइ छी भेंट तो कर। झूठ बात दिला देख केना कानी छली, हमहूँ केना एतै। लोढ़ी ला के मुंह थूर देबा बजर खसुआ नी त। आ तू मुँह झाँप के हंसै छली गै? तो बात तेहन न छलै, हमर जीता मौसी के हम मार देले त हम नहीं हँसाय हंसब के मन- तोरे तोरे हंसाय हंसला छलै। तऽ हंसला तऽ मन हमरो करै छै, लेकिन हम जे हंसी तऽ ई दुनू बुझि जेतौ। हाँ। ताहि दुआरे हम छै बर्दाश्त के नहि। एकटा काम कर। की? एक दुनू के तैयार होमे टाइम लगतै। हाँ। कल अपना दुनू प्राणी चल जयनगर, छोड़ा ने मौसी गाम देखने है। हाँ। आ कनिया तऽ भुतलाइए हेतै। हाँ हाँ। अपने दुनू घुरि के लिए घरे। चलू चलू। चल। चलू। चल, तो आगा निकल, चल।